प्रणाम मिथिला। हमर नाम अछि सिद्धांत राव। पिताश्रीके नाम श्री रामफल यादव, माताजीके नाम श्रीमती रुक्मा देवी, ग्राम बनौल, पोस्ट भच्छी, थाना बहेड़ी, जिला दरभंगा। बचपनमे हम 10 साल गाँवमे रहल छी। ओहिके बाद जे छै हमर जे पढ़ाइ लिखाइ छै 5वीं कक्षा तक गाँवमे भेल छै, गाँवके सरकारी इसकुलमे। ओहिके बाद 2 साल दरभंगा शहरमे सिटीमे हॉस्टलमे हमर कक्षा भेल। ओहिके बाद 10 सालसँ दिल्ली रहै छी आओर 7वीं कक्षासँ ग्रेजुएशन तक, अभी ग्रेजुएशन आखिरी सालमे छी तऽ ओ दिल्लिएसँ भऽ रहल छै। खैर ओतेक इंट्रेस्ट नहि छै, लेकिन स्टडी बहुत जरूरी छै। एक चीज आओर कहै लए चाहब कि किछु लड़का सब चाहै कि भाय हम स्टडी नहि करब, पढ़ाइ लिखाइ नहि करब, हम ई काज करब, तऽ ओकरा हम एतबे कहब भाय कि अहाँ किछु कऽ लियौ ने, अहाँके कमसँ कम ग्रेजुएशन बहुत जरूरी छै हर ककरो जिन्दगीमे। जब तक अहाँ ग्रेजुएशन नहि करबै तब तक अहाँ फेर नहि करबै तऽ अहाँ फेर बादमे जे है ने अहाँके बहुत पछतावा हैत कि यार पढ़ि लेती हम। हमर वीडियो तऽ अहाँ सब देखने होबै, नहि देखने हेबै तऽ देखा दै छी। केओ टोकि देलक अहाँके तऽ ओकर काज तमाम छै, केओ टोकि देलक अहाँके ओकर काज तमाम छै। अहाँ बेफिकर भऽ के घुमू हमर करेजा, अहाँके राजाके पूरा मिथिलाञ्चल। सबसँ पहिले मैथिल दिवा और मैथिल किंग के पूरे टीम के ढेर सारी शुभकामना और आशा करै छी अहाँके वीडियो पसंद आयत। ई वीडियो फाइनल राउंड के लिए छै, टॉप जे 5 कंटेस्टेंट छथि हुनका सबमे फाइनल राउंड के लिए छै। आशा करै छी कि वीडियो पर अहाँ सब अपन प्यार दुलार जरूर देबै। देखियौ ओते शुद्ध मैथिली तऽ हमरा आबै नहि यऽ, गलती सलती भऽ जायत तऽ माफ करब। और बहुत बहुत आभार मोहतरम काजल कंस जी के और हुनका पूरा टीम के, बहुत बहुत आभार। देखियौ अपना मिथिलामे और हम मैथिलीमे जे काज केलिए हन अभी तक, एक कॉमेडी वीडियो से या फिर फनी शायरी से मैथिली भाषाके प्रमोट करैके कोशिश करै छी। और जखन हम 3-4 महीनासँ वीडियो बनबै छी मैथिली खासकर, और पहिला कंटेंट जे छलै हमर, ओ पहिला कंटेंट हमरा बहुते प्यार देलकै और उहे कंटेंट मतलब एते बढ़िआँ रिस्पॉन्स मिलल ने कि ओहिके बाद मतलब भोजपुरी पहिले बनबै छलियै, भोजपुरियोमे बढ़िआँ रिस्पॉन्स मिलल, हिन्दियोमे बढ़िआँ रिस्पॉन्स मिलै छल, लेकिन जे मैथिलीमे जे रिस्पॉन्स मिलल ओहिके बाद हम पीछे मुड़िके नहि देखलहुँ। पहिला कंटेंट हमर अहाँ सब सुनने होबै। कनिया के दुलार से कहियो तऽ नहि मानत, कनि डाँटि दियौ तऽ झूठे के। कनिया के दुलार से कहियो तऽ नहि मानत, कनि डाँटि दियौ तऽ झूठे के कानत, झूठे से तारीफ कऽ दियौ ने सासुर के, सुखलाहा रोटी के बदला तरुआ छानत। ई वीडियो करीब 10 दिन में ना मतलब 5 लाख से बेसी लोग अपन प्यार आशीर्वाद देलखिन, बहुत नीक लगल। ओहिके बाद अपना टीम से बात केली कि भाई मैथिली में तऽ बढ़िआँ सपोर्ट मिलै छै तऽ मैथिलीके कंटिन्यू राखल जाय। ओहिके बाद जब हम फनी वीडियो शुरू केलहुँ तऽ जब वीडियो वायरल होए लगलै तऽ किछु लोग कमेंटो करै छलै कि ई गलत छै, लेकिन अगर 100 कमेंट आबै छलै तऽ ओहिमे 5 गो गलते कमेंट होइ छलै, बाँकी 95 कमेंट हमरा बहुत हौसला अफजाई आबै छलै हमरा 95 कमेंटमे। अपना मिथिलामे ई करै लए चाहै छी कि हम आगेके जे प्लान छै, फ्यूचर प्लान छै, शॉर्ट मूवीके छै, आओर एहि शॉर्ट मूवीसँ हम समाजके, मैथिली पूरा मिथिलामे समाजके जे खासकर अपना जे समाजमे छै ने, 2 गो बहुत प्रॉब्लम छै, जातिवाद हमरो संगे भेलै आओर अभियो भऽ रहल छै, लेकिन हम इग्नोर कऽ दै छियै, हम नहि करै छी ककरो साथे। हम हमेशा ने मतलब दैके सोचै छियै, लैके। हम प्यार दै छियै। आब ई हम एक्सपेक्ट नहि करै छियै कि अगिला बन्दा जकरा हम प्यार दै छियै ओ हमरा देत कि नहि, ओहिसँ नहि मतलब छै, हमरा सिर्फ दैके छै। अपना मिथिलामे एतेक मतलब जबसँ वीडियो बनेलहुँ तऽ एतबे हइ कि किछु लोग बहुत बढ़िआँसँ जातिवाद केलक, आओर ई सबसँ अपना समाजमे बहुत पैघ बीमारी छै जातिवादके। आगेके जे हमर प्लान यऽ सामाजिक वीडियो, आओर खासकर हम जातिवाद पर, जातिवाद जे आँखि मुनने छै लोकसब ओकरा खोलै लए चाहब। आओर रहल बात अगर मिथिला किंग या फिर मैथिल किंग बनलाके बाद जे हमरा जे अगर हम जीतब, अगर अहाँ सब अपन प्यार आशीर्वाद देबै, अगर हम जीतै छी तऽ ओहि पैसासँ हम किछु समाजमे डोनेट करै लए चाहब, जे गरीब लोग छै हुनका सबके, जे कलाकार आगे नहि बढ़ि पा रहल छै ओकर जे टैलेंट छै, जेना अगर हमरा बुते जते सपोर्ट हेतै ओते जरूर करब। आओर केओ भी कलाकार जे वीडियो करै लए चाहै छै, मतलब पोएट्री स्टार्ट करै लए चाहै छै, ओ अपन शायरी करै लए चाहै छै, वीडियोके माध्यमसँ ओ अपन टैलेंट देखाबै लए चाहै छै, तऽ हमरासँ सम्पर्क कऽ सकै छै। हम हर कलाकारके सपोर्टके लिए हमेशा खड़ा रहै छी आओर हमेशा खड़ा रहब। दूगो बात आओर, बहुते लोग मतलब हमरा ई चीज बहुत गलत लगैए कि लोग जब जातिवाद करै छै तऽ बहुत दुःख होइ छै कि मतलब सब तऽ इंसाने है, टैलेंट जातिके मोहताज नहि होइ छै। हम विश्वासे नहि करै छियै जाति उति पर। अभी खासकर अपना मिथिलामे एते गन्दगी छै जातिवादके, किछु कहू नहि, बहुत समस्या छै। सबसँ पैघ समस्या इएह छै। हमरा जब मैथिली शायरी शुरू केने रहू तऽ हमरा 4 गो वीडियो हमरा बहुत बढ़िआँ पहचान देलक आओर बहुत ट्रेंड केने रहल। पहिला तऽ सुना देलहुँ, दूसरा ई छलै कि काल्हि हमर सासू माँके फोन अयलै, कहलखिन यौ कनि हमरा बेटी पर ध्यान देबै। काल्हि हमरा सासू माँके फोन अयलै, कहलखिन यौ कनि हमरा बेटी पर ध्यान देबै, देखबै ओकरा आँखिमे नोर नहि आबै। हम कहलियै ठीक छै मम्मी जी, काल्हि से प्यार बहुत आओर बढ़िआँ प्यार दुलार मिलल। आओर इएह जे छै अगर मैथिल किंग अगर हम बनै छी, अगर अहाँ सब जितबै छी तऽ समाजमे हम पैसा डोनेट करै लए चाहै छी आओर करब, अगर अहाँ सबके आशीर्वादसँ अगर होइ छै तऽ। आओर एगो NGO छै मधुबनीमे, इजोत फाउंडेशन, ओहिके हम अभी ब्रांड एम्बेसडर छी, तऽ ओहि पैसासँ जे छै हम NGO मे डोनेट करब आओर हम खुद समाजमे किछु सामाजिक जे मुद्दा होइ छै आओर बाँकी जे आगेके जे हमर प्लान छै सामाजिक मुद्दा खास रहतै। आओर कॉमेडी वीडियो जेना आबै छलै तेना आबिते रहतै। वीडियोके बनबैके माध्यम इएह है कि हमरा मैथिलीके प्रमोट करैके छै, एक कॉमेडीके तौरपर, एक शायरीके तौरपर। एगो जे राइटर जे होइ छै, बहुते राइटर जे होइ छै बस लिखते रहि जाइ छै, कहियो आगे नहि बढ़ि पाबै छै। हम मिथिलाके हर राइटरके सपोर्ट करै छी, जते नया लड़का छै चाहे कोइ रहै, अपना बिहारमे पूरा मिथिलाके बात करै छी जे मतलब नया जे अगर कोइ करै लए चाहे तऽ कोइ मतलब फैमिली परिवार समाज ओकरा ताना मारि मारिके डिप्रेशनमे डालि दै छै, नहि करै दै छै। हमहूँ जब ई शुरू केने छली तऽ हमरा बहुत प्रॉब्लम होइ छल, एते प्रॉब्लम कि मतलब इहे कि गाँव की कहतै, लोग की कहतै, समाज की कहतै। है अपना समाजमे सबसँ पैघ बीमारी होइ छै कि समाज की कहतै। समाज हमर जिन्दगी नहि चलबै छै ने, हम करबै तऽ हम अपन जिन्दगी जीबै, जे काममे हमर इंटरेस्ट है हम उहे करब, एहिमे समाजके की दिक्कत होइ छै। क्षमा चाहै छी तऽ क्षमा चाहै छी, बाँकी अहाँ सबके आशीर्वाद प्यार से दिल हमेशा हमर हरदम गदगद रहैया। उम्मीद करै छी कि प्यार आगू एनाहिते मिलैत रहत। इहे हमर मैसेज छल एगो समाजके, पूरा मिथिलाके। एक अंतर्राष्ट्रीय तौर पर ई वीडियो अपलोड भऽ रहल छै मैथिली दीवा मैथिली किंगके USA page से। बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके, बहुत बहुत आभार। उम्मीद करब अहाँ आरके प्यार आशीर्वाद एनाहिते बनल रहत। विदा चाहै छी।